मचरा तू जे ई झाड़ू लऽ लेलनि पहिले तऽ हम कथी लऽ कऽ बटोरबै तू जे से बाहर ओकर हम ठिका रखने छियौ हैं जब तू हमरा से भिन्न भऽ गेलै तऽ तू तोरा जे मन हो से कर अरे मुड़ी मचरा तू भिन भली कि हम तोरा से तू भेला भिन्न आँय ई बता आइ काल्हि के केहन जमाना चले मर्दावा से कहीं मौगी भिन्न भेलै हन तोरा सन के जे सेन रहतै तऽ हेबे नहि करतै तू सेन थोड़ी छी तू तऽ सौतीन बनल छी। हाँ सौतीन छियै आर के लेल से छियै तोरा लिए सौतीन छियौ छेबे करे कहीं न हम तोरा पसंदे नहीं छियो धोचिया तऽ कहाँ से तू अथी करबी कह देलियो हन लबर लबर नहि तू कर नहि तऽ कह घी हम लबर लबर करै छियै हम लबर लबर करै नहि। छियै एते फैशन केकरा लए केने छी जब से के भिन्न कऽ देने छी से अपने से चूल्हा जोड़ै है बर्तन माइजे है खाना बनबै है तऽ केकरा लए एते फैशन करै छी कोन यार के लिए भतार के लिए हैं आइए दादी देखियो कने एकरा समझाइयो ई नीक करै है हैं तू तऽ बड़ नीक करै छी जमाना नहि छै उहे न कहै छी बुझियो तऽ ई आइ काल्हि के मौगी ला सैं के भिन्न कऽ देलकै अलगे खाइ है भरि ढेर खाइ है पड़ल रहै है रे धोचिया तोर करेजी काट के खाइ छियौ करेजी काटि के खाइ छी कहै हमर सामान एकटा रे छुअल कर जब भिन्न कऽ देला तऽ अपने जे मन है से खो जे यार पर तू कूदै छौ यार के लके अपन तौर ऊपर कर आ तू कोन यार पर कूदै छी हम तऽ अपने से- सिंगार ई जे कहने छी मौगी ना है से रे हमरा तऽ अपने से अहाँ बुढ़वा भातर तेकरे पर हम कूदै छी माय गे माय टाटी वाला कहिया मरतै से नहि जान अब भाग गया जो जो खुद लिपस्टिक लगा के सिया के देखै यार के जो आ, जो यार के देखै है लिपस्टिक लगा के जो धोतिया कहीं के। एको रत्ती हमरा देखे ने चाहे है कनी लिपस्टिक पाउडर की कऽ लै छी कनी काजर की लगा लै छी जेना बुझाइ हमरा देह पर चढ़ल रहै हटो ने कहाँ हट हैं कहाँ हट अभी देख रहे छी कि कपड़ा धो रहल छै तऽ कहाँ हट सौंसे चबूतरा छेक तू छेकबा नहि तऽ की चल जो यहाँ से कहै छै कि सब चीज में छोड़ने जाइ छै से मर्दवा के मोन बढ़ल जाइ छै जेना कल अभी खाली नहीं है जखनी खाली होते तखनी खाना आई खाली छै छोड़ हट। छोड़ लगी नहीं फिर हमरा देह में धक्का नहीं मार अपने कमजोरी के देह देह हमर फक फक करे है आ तू धक्का मारे छे चार बोतल किया ना पानि आ खून दुनू चढ़ा लै छी कम चढ़ेबे नहीं तऽ की कहलिए हन पर बुढ़वा से के जे कमजोरी से हमर देह फक फक करे है तऽ कहलिए 10 मोला रिस्ट हेम पुष्पा आ 1 किलो वाला होरली से आनि देते पीबै तऽ कनी मोटिएबै देखै छी कते कमजोर भऽ गेली हन तऽ तो ना घुनाठी धोल तो देह हाँ तोरा नहि धोल तऽ घुना छी तोरा जे बुढ़वा से छ सरधुआ से काम नहीं देतो आय हो काल हो हम ही काम अबो समझली तू हमरा अच्छा, कहियो अच्छा। नहि काम एबे ए। हमरा उ बुढ़बे से काम है तोरा से हमरा कथी के सुख जा जुआन छै ने त लट ये तोरा हमरा कथी के सुख कथी के कथी के सुख और बुढ़वा हैं? बच्चा कथी के सुख हमरा दै सब छौ? सुख दै है बुढ़वा मर्दाबा चाउर आनि दै है दालि आनि दै है आलू आनि दै है प्याज आनि दै है आ कहै है हमरा कहियो कहो डार्लिंग तुमको कुछ होता है तुमको कोई चीज का दिक्कत है तो हमको बोल देना हम वृद्धा पेंशन वाला पाई छोड़ा के तुमको दे देगा आ तू तू तऽ एक बेर भतिया। पुछबो नहि करै छह जे तू हमर आबै से छै हमरा खेलक कि नहि पुछै खेलक से हमर पीलक कि नहि पीलक से हमर केना रहै है की करै है से एको बेर नहि तू हम पूछै छै पूछै ले हम त आग उठा के धो देबो हाँ आगि उठा के जो ना तू जो ना हम बुझै छियौ जरूर तोरा केकरो से चक्कर चले हो तू तें दुआरे हमरा- तू से के नहि देखे ला चाहै छी तोरे सन के हम छियै जे बुढ़वा मुनसा के आगू पाछू करै छी तेनाही हमहूँ करै छियै आँय? करबे ने करै तऽ की करबै। ओकरे पर तऽ हमर दार मदार है तू पानि लिअ देबै या कि तू नहि केतबो कुछो करबिही तऽ अपना बुढ़वा के स्याक पर किला पर हम ही राज करबै हम ही राज करबै हम ही राज करबै अरे जना बुढ़वा सिया के राज करिया जे चल हट पानि लिअ देबै कि नहि लिअ देबै नहीं ले दिए तो तोर बाप कॉल करा देन हो गे गे तोर स्या कॉल करा देन हो तोर भतार कॉल करा देन हो धोचिया मांग डाही बेट खाओ की चल हट यहाँ से हट हट रे टोल के वाला आइ आइ फरिया करो फरियान आइ फरिया करो फरिया फरिया माय गे माय फरिया माय गे माय फरिया ना फरिया अरे सारा जते दुआ। पर उठा उठा के बाजार लियो तो हमरो नाम न मांगला सारा धुआ आइ जाइ छियो हम मुखिया सरपंच के बोला के आने ले जो तोरा हम बाहर जकरा जे दादा बाप के बजबे के बजा कहीं हमर उखाड़ लेतो कहीं उखाड़ लेतो हमर घास मोहक पोती गे और के जेना बहुए नहीं है तेनाहिते करे इहे एकटा बहु है कन एकरे एकटा अथी है सौतीन कहीं हेलो हाय केहन छी ठीक छी ना बाप रे बाप अहाँ बिना तऽ हमरा एको अथी मने नहि लागैत रहै अहाँ हमरा छोड़ि कऽ कतऽ भागि जाइ छी नहि भागि जाइ छी से नहि जानि की कहलियै अरे अहें ला तऽ बनि ठनि के तैयार छी, सजल सबरल छी, जे कम से कम कहियो आब एक बेर तऽ कम से कम चुमो तऽ लऽ लेब हमरा, तऽ मन के मंगर्थ हमर पूरा भऽ जायत। लेकिन अहाँ एको रत्ती हमरा पर ध्याने नहि दै छी। दूर जाउ, हम बुझै छी हम अहाँके नहि पसन्द छी, ताहि दुआरे अहाँ एना करै छी। की कहलियै? आउ ने, आउ ने। हमरा ज्यादे चाहै छियै? सरपंच जी, आउ ने, देखियौ बाप ने। रे बाप, चलू हमहूँ अहाँके चाहै छियै। हे देखियौ, हे देखियौ। की बात छै अहाँ सबके? कथी लए हमरा बोला के? कनि रखू, एक मिनट, एक मिनट कन रखू, देखियौ बादमे ने बात ओकर करै छी। चरित्र पहिले देखियौ ने। देखियौ, देखथिन ने। हमरा की देखै लए बोलेलियै ने? एकरा की देखै? के छियै अहाँके? सौतीन छी? धूर सरपंच साहब, कथी बोलै छथिन? हमर सिया भऽ गया। से छी? हाँ। सएह कहूँ, एहन भेलै हन? ई तऽ महिलाके ड्रेसमे छै पूरा। सएह एहने होइ छै? शरद हुआ, घुमही ना ओने। ने, अहाँके मजाक करै लए आओर कोइ नहि मिलल है? सरपंचे साहब मिलल है मजाक करै लए? आँय? धूर सरपंच साहब, लहरल आगि में के पानि नहि ढारथिन। नहि तऽ अहाँ कहै छियै हमर सैं छियै, तऽ ई सौतीन नहत लागैया। ए बुढ़बा, जादे नहीं बोला, की बुझल? सरपंच है तऽ सरपंच जकाँ रह, नहीं तऽ धऽ के हुमैच देबा, दू बेर कूद देबा, स्टेज प्रोग्राम, नहीं तऽ डाँरे टूटि जेतौ। आवाज सएह छियै, सएह नहि तऽ हुलिया बनेबै। ई सौती नहि बनै छै तऽ आदमी की समझतै? हम कुछो करू, वहाँ से मतलब? केना नहि मतलब रहतै? तू अपना मने जे घर में आगि लगबी तऽ तोरा आगि लगबऽ देबौ? पानि ढारि देबौ। हमरा जे मन होतै हम से नहि करबै। तऽ जे मन। आँय यौ। बहुत करगर यऽ लेकिन। ई के छी अहाँके? ई के हमर बहू है और के है? आँय? धूर मुखिया आँय, तऽ अहाँ सरपंच जे साहब, छै, अहाँ सबके ई तेल की लगा- होलिया चारू को बनेने चश्मा छियै यौ? लगेने छी, नहि देखाइयो। अहाँ दुनूमे की दिक्कत यऽ? कथी लए हमरा बोलेलियनि से हमरा पहिले फरिया कऽ कहू। हम एहि लए बोलेलियनि हिनकरा जे लोक शादी करै छै मरदसँ ने। हाँ। आँय? हाँ। ई देखथिन तऽ एकर रंग रूप, ई भेष भाषा, ई मौगी वाला हरदम धैने रहै छै, सिंगार पेटार कऽ कऽ, आ ई हरदम माने छौड़ा मुनसाके लाइन मारैत रहै छै, आ हमरा से अलग कऽ कऽ खाइ छै, आ घरमे अड़चन देने रहै छै। ने कलमे एते पानि पियऽ दै छै, ने झाड़ू छुअ दै छै, ने किछो। सौतीन नहि तऽ लड़ैत रहै छै हरदम। आँय? तऽ अहाँ केहन चाहै छियै बनि के रहै ई? केना हम चाहै चाहै छियै? छी जे मर्द बनि कऽ रहो। कोई भी औरत मर्द से ने बियाह करै छै? आँय, ई मौगियाहा से बियाह करतै? यौ। हाँ। की अहाँ होलिया बनेने छियै? की अहाँ चाहै छियै? हम? हाँ। देखियौ सरपंच बाबू, हमरा नहीं शौक है जे हम बियाह केलिए तऽ बहू हमरा पजरा में सुते। हैं? हाँ, हाँ। हमरा सेवा करे, सत्कार करे, तेल लगा के मालिश करे, हमरा नहीं शौक है। बहू लोग कथी कथी ला करे है? सुखे ला ना बहू करे कि दुख ला करे? नहि नहि, सुख लए से करै। धोछिया मंगडाही एको बेर हमरा देखे नहीं चाहिए है। अहाँ केहन पत्नी चाहै छी? की चाही हमारे अहाँके? पत्नी एहन चाही कि हमरा सेवा सत्कार करे, हमरा तेल लगा के मालिश करे, अत्तर के तेल गत्तर में लगावे, टाइम टाइम पर समय समय पर हमरा खाय ला दिया बना के, गरम गरम फुल्की फुल्की रोटी दिया। अहाँ जे छै से ई नकाबमे, ई चेहरामे जे छै से केना कऽ अहाँके घरवाली मानत? अहाँ जे छै से जे हम कहब से मानबै दुनू गोरे? किया नहि मानबै? किया तऽ ई पूरा पंचायतमे जे छै ने, केकरो कोनो झगड़ा होइ छै ने तऽ हमरे दुनूके बोला कऽ लए जाइ छै, आ जे हम निर्णय सुना दै छियै ने से ओहिमे जे छै से राजी भए जाइ छै। तऽ हम किया सब नहि जे मानबै जे- फैसला बतायब ओ मानै लए पड़त, तब बतायब। मानबै। मानबै, उचित ठीक फैसला छै। कहबै तऽ किया नहि मानबै? मानबै। हँ, तऽ ई मुखिया सब जी, ड्रेस कहथिन। अहाँ छोड़ि दियौ। पति छै, पति नहि तऽ आइयो इहो पत्नी छै, पत्नी नहि तऽ रहतै। दुनू आदमी मिल जाओ, आपस में सही से रहू, इएह हमे फैसला तऽ देब, पूछियो ने, ओ राय देब। सेवा सत्कार करतै हमरा? अहाँ पतिके सेवा सत्कार करबै ने? पति मानबै ने सही से? किया नहि करबै? अगर ओ सुधरि जेतै तऽ हम जरूरे करबै। हँ, ई सुधरि अहाँ ई जायत। हुलिया बदलि लेबै ने? हम अखने बदलि लै छियै। हँ, तऽ बदलि लै छियै, फुल चलू पैंट ठीक शर्ट छै। पीन लेब। हाँ। हँ, दुनू फुल मिल पैंट- जाओ, आराम से रहू। ठीक हुलिया है। चेंज कए लिअ। मिल लिअ दुनू गला। गलती सलती जे भी भऽ गेल हो तऽ हमरा माफ कऽ देब, की हम अहाँके सियान छी। हमरो अहाँ माफ करि देब। एहि बेर जे छै से वोट जे छै फेर देबै ने हमरा आरके? एकदम देबै। अहाँ नीक काम करबै पंचायत के लिए तऽ किया नहि देबै भोट? तऽ नीके काम नहि भेलै, फेर दोबारा एना नहि होइके चाही। नहि हेतै। फेर इलेक्शन हेतै तऽ अहाँ वोट देबै सही। एकदम एकदम देबै। वोट ला नहीं फिकिर रहथिन ई सब, हम दुनू प्राणी मिल के वोट देबै हिनका। हाँ, 420 नंबर वार्ड में। अच्छा अच्छा अच्छा। ठीक छै, तऽ हम जाउ, जाउ। जाउ। ठीक छै, चलू सर। ये की यौ? हमरा तऽ मन में कुछ कुछ होई है ये। इधर जा। हाँ। जा, चलू।